जय मिथिला जय मैथिली। स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? और हम आयल छी शादी वाला घर और आयल छी हल्दी मेहंदी शादी के एक दिन पहले। और हाँ सब गोटा एंजॉय करू वीडियो के जरूर। प्रणाम मिथिला, केहन छी अहाँ सब गोटा? स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। और हम आयल छी अभी छोटकी ननद कतऽ और एहिठाम हम कपड़ा लत्ता सब पहिरलहुँ यऽ, सब कुछ लए के आयल छी। एहिठाम देखियौ सारा कुछ यऽ हमर, एहिठाम मतलब लए के एलहुँ यऽ बैग यऽ, किया तऽ एतयसँ जायब रातिमे तैयार भए कऽ। बाकी हमर पूरा लुक देखियौ अभीके, अभी जे हमसब जायब शादी छियै और आइ छी शादी के मतलब दिन में हमसब जे जायब अभी। फाइनली हमरा सब विवाह भवन में एंट्री अभी कए रहल छी और विवाह भवन में ही शादी छै। और जिनका शादी छियै ओ हमर ननौत छी और उनके शादी में हम आयल छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉग के और ई वीडियो के एंजॉय करू और पूरा ज़्यादा से ज़्यादा देखू बढ़िया से और शेयर करो। और बहुत कुछ मतलब बहुत खर्च कए कऽ मौसाजी मतलब विवाह कए करवा रहल यऽ अपन बेटी के शादी बहुत धूमधाम से। और सरकारी जॉब वाला लड़का भी छी, इंजीनियर छी लड़का और लड़की भी प्रोफेसर छी कॉलेज के। और एहिठाम देखियो हमरा सब बड़ा मजा से सारा कुछ के एंजॉय ले रहल छी। जतबे फोटो सब बना लिया सब कुछ खा रहल छी। किया तऽ आइए भरि खाना यऽ, काल्हि तऽ शुक्रवारी भए जायत तऽ हम नहिए खायब। तऽ एहिठाम हमरा सब जे यऽ भोजन भात कए रहल छी सब मिलके। और अभी तऽ बहुत वेराइटी यऽ, मतलब ओतबे नाम भी नहि बता सकै छी, लेकिन जे जे नीक लागल ओ सब लए लए कऽ खेलहुँ। बाकी अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहू और कमेंट कए कऽ जरूर बतायब केहन लागल ई ब्लॉग और वीडियो। और बड़ा मस्ती आयल, बहुत मौज मस्ती करलहुँ। और एहिठाम दुल्हाके एंट्री भए गेलखिन यऽ, आबि गेलखिन यऽ बर बाबू। और एतऽ समधी मिलान भए रहल यऽ और सब बरियाती सबके पाग पहिरायल जाइए और सब बरियाती सबके पाग और माला पहिरायल जाइए और स्वागत करल जाइए सब कुछ से। और एतऽ ठाकुर जी छथिन, नन्दोस छथिन, तऽ हुनी ने मतलब अभिनंदन पत्र से सबके अभिवादन करै छथि और बहुत बढ़िया से अहाँ गोटा अब लड़का लड़की जयमाला के लेल प्रस्थान कए रहल छथि। और एहिठाम बाहर में जयमाला के पूरा देखियो सजावट कयल ये बहुत अच्छा से, बहुत बढ़िया से। तऽ अहाँ सब गोटा वीडियो के एंजॉय लियो और ज्यादा से ज्यादा प्यार दियो ब्लॉग के। ओम परिधास्ये जसोधास्ये दीर्घा ऋत्वाय बालाय जनदृष्टि। लड़का के सारा कुछ मतलब भए गेल जयमाला लड़का लड़की के और परछन भए गेल यऽ। परछन के बाद जे यऽ अपना सबमे लड़का वेदी पर आबि जाइए और जे भी होइए विध व्यवहार कए कऽ फेर घर जाइए लड़की के आनै के लेल कोबर। क्यों नहीं जाने दीजिए, ये तो बताइए। चाहिए यहाँ एंट्री के लिए। बिना और दुल्हा बाबू जाइ छथिन आब लड़की के आनै के लेल कोबर घर। और एहिठाम नैना जोगिन हैत तऽ अहाँ सब गोटा देखब बढ़िया से। कमर राज जगत काशी के चोली बनारस के रंग, हाथ में लाठिया पैर में तारा। सही बताए बेचारे। हल्का हल्का सही बताए। नैना जोगिन भए गेल यऽ और एहिठाम कुमर गौर पूजल जाइए। लड़का के हाथ में सुपारी से, लड़की सिंदूर से कुमर गौर पूजल जाइए। तऽ अहाँ सब गोटा ब्लॉग में बनल रहू। फाइनली लड़का लड़की दुल्हा दुल्हन आबि गेल यऽ वेदी पर और एहिठाम मामा छथिन हमर ममिया ससुर, तऽ हुनी कन्यादान करै छनि अपन भगिनीके, भगिनी छथिन तऽ हुनके कन्यादान करै छथि मामा, हुनिये करथिन ज्यादा से ज्यादा। फाइनली विवाह कम्प्लीट भऽ गेल यऽ और एहिठाम जे यऽ सिन्दूरदान सब सारा कुछ भए गेल और एहिठाम चुमाओन भए रहल यऽ। फाइनली विवाह बहुत नीकसँ सम्पन्न भए गेल हिनकर सबके और आइ मरजात छी और विवाहके परात छी आइ, तऽ एतऽ गौरी पूजा भए रहल यऽ। तऽ हमरा सब भी नहा सोना कऽ आबि गेलहुँ यऽ, हमरा तऽ शुक्रवारी छी। और आब जे यऽ लड़की फेर विवाह भवन जायत और ओहिठाम निरीक्षण हैत लड़कीके, यानी मुँह दिखाई जतबे बारात आयल यऽ हुनके सबके लेल। एहिठाम लड़कीके निरीक्षण भए रहल यऽ और फाइनली बहुत नीकसँ मतलब बारातियो सब बहुत बढ़िआँ रहै, उचक्का नहि रहै, उदण्ड नहि रहै, बहुत बढ़िआँसँ सारा किछु सम्पन्न भेल। और मरजात रहै बाराती, तऽ मरजातमे खुआ पिया कऽ बारातीके विदा करल गेल। ओकर बाद जतबे सराती रहै, पर पाहुन रहै, सबके खुआएल गेल। एहिठाम देख तऽ ननद ननदोस छी और बच्चा सब यऽ, सब खा रहल यऽ मरजात। हमरा सब एहिठाम मतलब बात कए रहल छी, सब गोटा गपशप मारि रहल छी और सब खाना पीना खाए कऽ एकदम रेडी यऽ और सब घरके लेल प्रस्थान करत और बरातियो सब निकलि गेल यऽ। बड़ा बढ़िआँ व्यवस्था रहै। हमरा सब हम तऽ नहि खेलहुँ, हमरा शुक्रवारी रहै। और बाँकी अहाँ सबके केहन लागल वीडियो, वीडियोके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै, सब्सक्राइब करब चैनल।